आओर एतेक सस्ता एखन जे रेट छै दरभंगा शहरमे, हमरा लगैए कोनो जमीनके एहिसँ ज्यादा सस्ता जमीन अहाँके नहि देखैमे भेटत। नमस्कार, प्रणाम। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम दरभंगा के सारा मोहनपुर में छी और सारा मोहनपुर में ई देख रहल छी, हमरा पीछे जे ई प्लॉट छै, कुल 11 कट्ठा के प्लॉट छै और ई प्लॉट बिक्री में छै। कहीं ना कहीं हमरा सबके जे घर अगर बनबऽ के होइया तऽ सबसे पहिले जमीन के महत्वपूर्ण हमरा सब में होइया, जे हमरा सब सोचे छी जमीन हमरा सबके ज्यादा से ज्यादा नीक जगह पर भेटे। और दरभंगा शहर के अंदर ई सहारा मोहनपुर जे छै, एहिमे ई जगह उपलब्ध छै। लेकिन कोई भी अगर अहाँ दरभंगा से छी या मधुबनी से छी, मिथिलांचल के कतौ कोना से छी, दरभंगा में अगर घर बनवे के इच्छा होय तऽ सहारा मोहनपुर में ई प्लॉट है। डायरेक्ट हम अहाँ से बात करब, जे जमीनी के जे मालिक छनि हुनका से बात करब जे ई प्लॉट जे छै दाम कते रखने छथिन और की की एतऽ से रेलवे स्टेशन के सुविधा केना रहतै, एतऽ से बस स्टैंड के सुविधा केना रहतै, एतऽ से जे छै दरभंगा एयरपोर्ट के सुविधा केना रहतै, इहो सब हम जानकारी लेब और बात करब। ओना तऽ अहाँ सबके बता दी, देख रहल छी पिलर देने और कहीं ना कहीं 11 कट्ठा के प्लॉट अहाँ सबके बीच में है। देख सकै छी, वीडियो देल है, लगातार चलि रहल है और जमीन मालिक के नंबर अहाँके डिस्प्ले पर उपलब्ध है। तऽ कहीं ना कहीं जे विस्तार रूप से जमीन के मालिक से बात करी और कहीं ना कहीं अहाँ अपना दिलासा के लेल वीडियो में हम भले ही अहाँके जमीन के मालिक के नंबर देलहुँ हँ, लेकिन अहाँ अपना मन के मिटबऽ के लेल बात करी और कहीं ना कहीं बात करब। और एतऽ हमरा सबके बीच छनि, हुनका सबसे हम पूछि ली जे एहि जमीन के कते रेट छै और एतऽ से दरभंगा केना जायके और दरभंगा रेलवे स्टेशन केना हम पहुँचब, दरभंगा एयरपोर्ट केना पहुँचब, कहीं ना कहीं बात करब, विस्तार से जानकारी लेब। अपने के स्वागत है पहले हमरा चैनल। बहुत बहुत धन्यवाद मिथिला सिटी परिवारके, रवि जी अहूँके। आ बताबी, अहाँ तऽ शायद पूर्वसँ अपनासँ परिचित छी। जी जी आ हमर विधा जे अछि ओ तऽ फिल्म लाइन अछि, लेकिन कतहु ने कतहु एहि चीजके सेहो नजरिमे राखैत छी आ जे हमर सम्पर्कित लोकसभ छथि ओ अगर एहन तरहके प्लॉट सबके सुविधा मुहैया करबै छथिन तऽ हमर ई प्लानिंग रहैत अछि जे हमर चाहैवला छथि, जे हमर सम्पर्कके लोकसभ छथि, हुनका अगर जमीनके इच्छा रहैत छनि जे दरभंगा शहरमे या आसपासके जगहमे जतऽ अपन घर बनाबी, ओतऽ रही, तऽ ओहन तरहके जगह अगर कतहु हमरा सम्पर्कमे अबैए तऽ हम ओकरो प्रयास करै छियै सामने तक आनी। अच्छा, एहि जगह के लेल हमसब बेसी से बेसी जानकारी लेब जे ई जगह छै, कुल 11 कट्ठा के प्लॉट छै। बिल्कुल। और ई रास्ता कते ई जे अंदर अबै छनि? ई जे रास्ता अपने देख रहल छियै, ई 30 फीट के रास्ता जे छै, सरकारी रास्ता छै, जे एखन कच्ची छै और ई सैंक्शन भऽ चुकल छै। भऽ चुकल है। जी, बहुत जल्दिए ई जे छै निर्माण प्रक्रियामे आबि जेतै। और अपने सामने देख रहल छियै जे डीएवी स्कूल आ हैरो पब्लिक स्कूल के जस्ट पाछामे, मतलब डीएवी स्कूल और हैरो पब्लिक स्कूल के जस्ट बगल बाटे जे छै एगो रास्ता अंदर एलै हँ, जे रास्ता करीमचक होइत जे छै निकलि जाइ छै दोनारि वाला रास्तामे, इंडस्ट्रियल एरिया होइत मिल जाइ छै जे बेनीपुर वाला रास्तामे। तऽ एतऽसँ मात्र 1.5 किलोमीटरमे ओ बेनीपुर वाला रास्ता जे निकलै छै इंडस्ट्रियल एरियाके बाद, ओतऽ अहाँ मिल जेबै। एतऽ मुश्किलसँ 500 मीटर नहि हेतै, हमरा लगैए 300 मीटर हेतै मेन रोड, जे जे ई सारा मोहनपुर गाँव छै। और एतऽसँ मात्र 250 3 किलोमीटरके दूरी पर रेलवे स्टेशन छै, दरभंगा रेलवे जंक्शन। तऽ कहैके मतलब जे ट्रांसपोर्टेशन छै ओ बहुत सर्वसुलभ छै। और एखन हमरा जनैत जे छै अगर कही तऽ अगर केओ चाहै छथि एतऽ जमीन लऽ कऽ जे एखनेसँ हम रही, तऽ ओ तत्क्षण घर बना कऽ सेहो रहि सकै छथि। ओहियोमे कोनो एतऽ दिक्कत नहि छै। अहाँ आसपासमे देख रहल छी, घरो सब बनि रहल छै, आ बहुत आवासीय परिसर सब सेहो छै आओर बिजली तिजलीके सब सुविधा आबि गेल छै। अहाँ देख सकै छियै लाइन सब जे आयल छै, बिजली पोल आयल छै। जी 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 जी, बिजली सब आबि गेल छै। तऽ धीरे धीरे ई चीज आओर डेवलप भऽ रहल छै। आओर एतेक सस्ता एखन जे रेट छै दरभंगा शहरमे, हमरा लगैए कोनो जमीनके एहिसँ ज्यादा सस्ता जमीन अहाँके नहि देखैमे भेटत। मानि लिअ केओ जे इच्छुक छथिन, जे दाम लैके लेल चाहै छथिन, हुनका संतुष्टि हेबाक चाही। ओहिपर दाम निर्भर करै छै। अगर सबसँ पहिने हम आग्रह करबनि जे केओ इच्छुक छथिन, अहाँ नंबर डिस्प्लेमे कहिए रहल छियै, ओ बात करथि आओर एहि लोकेशन तक पहिने आबथि, विजिट करथि। हुनका अगर बुझाइ छनि जे नहि हमर मनोनुकूल अछि, तहन अगर मानि लिअ हुनका दामो कनि 19-20 लगै छै तऽ ओकरा लोक एडजस्ट करै छै। लेकिन ई हम दावाके संगमे कहब जे कतौ अगर जमीन आइ दरभंगामे उपलब्ध छै तऽ हमरा बुझने एहिसँ सस्ता उपलब्ध नहि हेतै। आओर साफ सुथरा जमीन छै। हम एखन अपना सब जमीने पर छी, देख रहल छी एक दू आदमी ग्रामीणो छथि, तऽ कोनो एहन तरहके बात नहि छै। ओहिमे जे किओ हमसब छी जुड़ल, तऽ हमसब अपने जे छै सामने रहि कऽ जे छै रजिस्ट्रीमे जे छै करेबनि, ओहिमे कोनो आपत्तियो नहि छनि। तऽ कोनो तरहके जे प्रश्न होइन तऽ ओ बेहिचक नंबर डिस्प्ले भऽ रहल छै, ओ बात कऽ सकै छथि। लेकिन हमर आग्रह इएह रहत, सबसँ पहिने अपना आँखिसँ, अपना दृष्टिसँ ओ जगहके मुआयना करथि, बिल्कुल, तकर बाद बात आगाँ बढ़बै। सही कहलहुँ। हम अंदर आबऽ के कोशिश करब, अब कैमरामैन के कहबै कनि अंदर अयथिन। और इएह वो जमीन छै जगह 11 कट्ठा के प्लॉट छै। अपने इच्छा अनुसार अहाँ दरभंगा में अगर निवासी छी और जगह के लेल इंतजार में छी जे अहाँ घर एतऽ बने और घर सपना के घर होय, जे बहुत सारा अरमान होइ छै जे भी लोक सबके कि हमरा अपन घर होय, निजी अपन जमीन होय और कहीं ना कहीं ऊपर ओकर जे है सपना के घर बनल होय। तऽ कहीं ना कहीं दरभंगा के हम सब एहि जगह पर छी और डिस्प्ले पर नंबर चले रहल है, एक बेर आकर संपर्क करी। और इएह छै अंदर तक छी की? हँ, एकर जे छै ई गाछ जे अहाँ पाछाँ देख रहल छियै ओहिसँ लगभग एक हाथ अंदर तक छै। आ ई अपने के बताबी जे एम्हर जे ई 30 फीट के सरकारी रोड छै ओहिके जस्ट ई बगल में छै, संग में ई 11 कट्ठा के प्लॉट छै। एहिमे की केलिए हँ तऽ ई बीच के जे छै ई पिलर जे अपने देख रहल छियै ई 12 फीट बीचो बीच रास्ता निकालल गेलै हँ, प्लॉटिंग कयल गेलै हँ। और मने ई जी रास्ता जी निकालल। जी, ई 12 फीट के रास्ता जे छै देल गेलै हँ। 4टा जमीन जे छै 4 कट्ठा जे छै ओ तऽ 30 फीट रोड के संग में छै, तऽ 2 कट्ठा उम्हर 2 कट्ठा उम्हर जे छै ई ओहियो रोड में मिल गेलै आ इहो 12 फीट वाला रोड में मिल गेलै। और फेर ई अंदर जे भऽ जेतै जमीन तऽ हुनका लेल जे छै ई 12 फीट वाला रोड से भऽ जेतै। आन जगह देखै छियै कि जगह तऽ भेट जाइ छै, जमीन भेट जाइ छै, लेकिन रास्ता नहि भेटै छै। हमरा सबके देख रहल छी एतऽ जे छै जमीन मालिक जे रास्ता पहिले निकालि देने छथि जे एतऽ भी जे कोइ भी जे उपभोक्ता आबै जे जमीन एतऽ खरीदारीके लेल हुनका रास्ताके लेल तकलीफ नहि होइ। आओर हम कहब ई जे अनोखा मौका छै, एकरा दूर नहि करू। आओर कहीं ने कहीं हम दरभंगामे बसऽ लेल चाहै छी तऽ एहि जमीनके खरीदारी करू आ एतऽ अपना घर बनाउ। जाइत जाइत की कहबै, संदेश की देबै? बस संदेश इएह देबै जे जिनका अरमान छनि, जे इनका इच्छा, कते आदमी कहै छै ने जे सोचिते विचारिते रहै छथि और सोचल काज कखनो हमरा बुझने जल्दी नहि फलीभूत होइ छै। सोचबाक चाही, लेकिन प्रथम दृष्टिया अहाँ आबि कऽ विजिट करियौ, देखियौ जे चूँकि हम मौखिक कतनो कहि देबै, अहाँ कतनो डिस्प्ले पर देख लेबै, लेकिन ओहिसँ अहाँके ई नहि अनुभव हैत जे कते दूरी छै, की छै, केना छै। लेकिन जखन अहाँ जगह पर आबि कऽ देखबै तऽ ओ अहाँके अनुभव हैत जे नहि हमरा मनोनुकूल अछि कि नहि, हमरा लायक अछि कि नहि। तऽ ओ जमीन पर अयलाके बाद अहाँके क्लियर हैत आ अहाँके तकर बाद जे किछु अहाँके संतुष्टिके लेल जानकारी लेबाक हुए से अहाँ लऽ सकै छी आओर फेर ओहिपर बात आगाँ हेतै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बतबऽ लेल। और ई छलै तऽ जमीन के लोक सब छनि हियाँ के, और जेकि जमीन के लेल ई बिकाऊ में छै। कहीं ना कहीं हम सब घर बनबै छी तऽ अरमान बस एतबे के रहैया अपन जमीन के संग अपन घर होय, सपना के घर होय कहीं ना कहीं। और ई सपना के घर लेबऽ लेल एतऽ आबऽ पड़त और कहीं ना कहीं डिस्प्ले पर नंबर देल छै ओहि पर एक बेर बतियाबऽ पड़त। और अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज, ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करू जेकि और लोक सब तक ई सब पहुँचे और कहीं ना कहीं सबके अपन घर होय, निवास अपन होय, स्थान अपन होय। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके।